नमस्कार। एगो बहुत दुखद खबर के साथ अहाँ सबके बीच में आयल छी। जेनाकि अहाँ सब अपना स्क्रीन पर अखन देख रहल हेबै, बता दिअ तऽ बहुत बड़ा सड़क दुर्घटना भऽ गेलै। ई दुर्घटना जे भेलै हन दैया खरवार के छहर पर भेलै हन। जी हाँ, दैया खरवार के कमला तटबंध पर जे छहर पर कुछ काम चलि रहल छलै, जेनाकि जेसीबी अहाँ देख रहल हेबै, ओतहि जे छै बड़ा दुर्घटना भऽ गेलै हन। और एहिमे जे छै एगो व्यक्ति के ऑन the spot मौत भऽ गेलै और दूसरा बुरी तरीका से जख्मी छै। बता दियै दुनू व्यक्ति के पहचान कैथवार गांव के निवासी बतावल जा रहल छै। एगो के नाम देवीलाल पासवान छै और दोसर के नाम अमरजीत सिंह। एगो जे छै एतऽ ऑन the spot मरि चुकल छै। सुबह के टाइम के ई सब जे छै रास्ता से गुजरि रहल छलै और रास्ता में जेसीबी छलै। एहन बुरी तरीका से दुर्घटना भेलै जे अहाँ देख रहल हेबै तऽ एगो मोटरसाइकिल के अगला पहिया तक जे छै बुरी तरीका से टूटि गेल छै। और देखियौ भाई, आइ काल्हि में बड़ा कोहरा धुनि पड़ि रहल छै, तऽ अहूँ सब जे अगर कतहु जाइ छी निकलै छी तऽ की भऽ जेतै, कनि देरे से 5-10 मिनट 15 मिनट देरे से पहुँचेबै, कुछ नहि जेतै, लेकिन कम से कम एहन तरहके दुर्घटना तऽ नहि हेतै, जान तऽ बचि जेतै। तऽ ई दुनू गोटाके सोचनैयो नहि हेतै कि आइ की भऽ जेतै हमरा साथे और की से की भऽ गेलै। और एकर एके गो मेन कारण छै ई कोहरा। कोहरामे जे छै से आदमीके आदमी नहि देखाइत रहै छै पासमे। मेन कारण जे छै तऽ कोहरे छै आओर कनि मनि लापरवाही जे लोक जे छै से जल्दबाजीके चक्करमे कहै छै दुर्घटना भऽ जाइ छै। आओर ओतऽ इएह चीज भेलै। फेरसँ कहब अहाँ सब वीडियोके ज्यादासँ ज्यादा जल्दीसँ जल्दी शेयर कऽ दियौ।